देखी दोहरे पर बैठल छ आय ए मुंह फुला के तू मुंह फुलवा कि आँख फुलवा हमरा से कोनो मतलब नहीं छे। कहि देलिए नहीं हेता जनाई त नहीं हेता नहीं है ओते पाई हमरा आ ये लग के मरब माई पाई नहीं खर्चा करू। हे ओहन बात नहीं बाज जया भोला बा हमरा पाई दो देते न ओते तैया चल जेबै। जना बुझात रहे हम कुछ बुझबे नहीं करै छी पैसा है या नहीं है से मुंह फेर के कहू ना नहीं जाय दिया के मन है। एक नंबर के सब एक पे एक घर में क्यों घर में बियाह कर देलक हमर बाप मताई नहीं पछताइ छियै मताई आबि के आब एको काम नहीं करबै आइ भरि दिन एहने बैठल रहबै देखै छी के हमरा कथी करे। ए महारानी ए दुहार पर बैठ के कथी करै छी तू? गुहार करै छी। ए दुहार पर बैठ के गुहार करै छी त कैला ओना मुंह पटकै छौ कथी भेला? पटका दे त आइ बेसी फटफट नहीं करू हमरा ल मन जरल हब हमर। कथी भेलो कैला मन जरल लुआ? भात त जर नहीं रही परसू आइ मन जरल लुआ। देखो हमरा ल बेसी रबैस के नहीं बाजू हमरा बीपी हाई नहीं करू हम कह देलिए। बीपी त चेक कराए देने छलियो आ भेलो कथी कह न कैला ओना पटकै छी कह न कथी भेलो? बाबा धाम कहली जेबै से ककरो जेबी से पैसा नहीं निकले पैसे के खैतै बुझाइयो काम नहीं लगतै पैसा के कहियो। ए त बाबा धाम जाला रुसल छे दोसर मुगी के सिखल करै छे जे my एमे सिखा वाला कोन बात भोला बाबा के भक्ति बनबै त आइ कोनो जरूरी नहीं बननाय ढौआ कौड़ी घर में नहीं बिना ढौआ कौड़ी से भगवान के भक्ति नहीं होई आजकल। आ बर मनो पूजा कर के त आइए से गोर लाग ले नहीं कहे मन चंगा त कठौतियो महे गंगा आ ओना आ महीना में बड़ भीड़ रहे त तोरा कथी धक्का मुक्की खाइ के मन। हां चुप जाय दिया के मन ने त बारह गो बहाना बनेने मतारी बेटा मिल के घर में बैठ के रामा रामा करबी एतै बैठ के नहीं जेबी कतौ आइ भरि साउन देखी न आ नहीं घर के एकटा काम करबी करब दुनू मतारी बेटा मिल के। आइ गे हमरा तू धमकी दै छी और कथी? रब तोरी के भोर से ले तखन त तोर मुंह पट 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 कथी हैं कथी जाओ पर जाओ कथी दियाओ बेटा पूजा करे जाय लागी सब के घर में मार खाइ तते राति भागल धर्म के पछाड़ी घूम वाला जाओ त नहीं जाबै कतौ नहीं जेबे तो नहीं जो मंदिर हम कहां करू तोरा मंदिर चला जो काम हम कर जो जाय छी न बदल कसवा मुंह फटका आ फेरो हे किनते हम जुतिए में बेसी रब स लेता ओते दुलारू हम अपना बहू के नहीं बनबै छी। भाभी हां एने ना कथी भेल? कहली कि 10,000 रुपया दू ना। कैला काम है? कोन काम? बोल बम जेबे साथी सब कपड़ा खरीद लेने हैं हम नहीं खरीद। त बोल बम जेबे त 10,000 टका थोड़ी खर्चा भ जेतै। 10,000 तो साथी सब तो जाके बहुते लोग जाए है गो 3-4 हजार टका ल लिया चल जाओ। नहीं लेबे 3-4 हजार हम हैं ल लियो बुझलिया जे पैसा से कनी मनी हमरो संग में रह दियो घर खर्चा के लागी। रुको दै छी लिया कते छै? 5,000 छै लिया। नहीं लेबे 5,000 हम 10,000 हमरा चाहिए त चाहिए। तो 10,000 केना के लाबी घर आश्रम में पैसा चाहिए वा छै न दू ना कनिया चलिए और 1,000 नहीं लेबे हम जाओ। मर कदी भल कदी भल बैठा छी बाबू देखती न 5,000 टका दै छै रा बोल बम जाय खातिर कहै छै 10,000 टका ला 10,000 टका हमरा दे देबै त घर खर्चा लागे हमरा एको टका नहीं रहि जेतै। ह गई 5,000 कम भेलै बेटी हमर बात सुन धिया पुता छी आ तोहर मौसी सब जेबे करै छौ ने हमर साथी सब 20-25 हजार लोग जाय से कुछो ना बे साथी के मार ने गोली हम कहने जो तोहर मौसी सब ने वो ल जेते सब किछ खाना खर्चा अपने ल के जेते। नहीं हमरा 10,000 चाहिए 1,000 टका और दै छम। नहीं चाहिए हमरा भाभी से कह देली द द द द द केना के द दियो एकरा कपार पर चढ़ा के राख लेने छथिन ई सब। हम नहीं मानै छी त हम की करिए बेटी जाति के कपार पर चढ़ाना ठीक वाला बात नहीं होय छै कोनो बेटा छियै। हो द ना द कते दिमाग खराब करै छै लियो सेटा पैसा भेज दे दियो घर खर्चा लागी कुछो न त नून भात खा के रहबै घर में जमे बुढ़बा सन के राख देने है एकरा की कर दियो बता दियो पैसा ला के कहू त 25,000 टका एमे छै ओते नहीं लेने बेटी बात बुझ ना। हम जाय छी बाजार बाजार करेला ठीक छै जाय छी जाओ ना कमबै वाला के रौद में खूना पसीना एक भए गेल छै इसके उड़बै वाला के कोनो गमे न छै बाप बेटी के हमरा नहीं कहतुन कुछो। हम त पागल भजबे बता भजबे घर पर ओकर बात सुनू कि एकर बात सुनू पागल कर के धर देने रहै छी ककर फोन छी हो भोरे से साइलेंट है मोबाइल। हेलो हां बेटी लवली की भेलो? देखो ना बाबू कहली बोलबम जेबै पैसा मांगले ने त तो पैसो नहीं दल के ऊपर से तोर जमाई मारबो कल गया बहुते मारल कहो तोरा ओ सार बेटा के त हिम्मत तू टेंशन नहीं कर बेटी हम अबै छियो होते तू आब। ए कोन बपैया के तू कहै छी हैं आ तोर बाप हमरा कथि करते गोली मार देते गाय कुछो नहीं कहलिए त ते तू कोन केला धेने चलिए ते दर्शक काने कुछो नहीं कहले हमरा माई बाप ला ढोआ नहीं है ढोआ है त केला नहीं जाय दे है। हां ढौआ है नहीं जाय देबो और कोनो बात जाय देबै मुंह लगेबे हमरे से मुंह लगेबे हैं बाप के पति अभी छी बोलो एत्ता उत्ती हमर बुराई करबे हमरा घर के तू का बुराई केले जे बात से कहली ना बात छुपा के रखबी त नहीं बताओ। अरे सर ये हमर बेटी के मार रहल छै एकरा त हम की करबे सार बेटा के हम ही करबे। बाबू कथि भेलै? कनिया लवली के मारै छै की कहिया? हां मारै छै ओता के मां के ऐसे करते हिम्मत भए गेल ओकरा भात उठा लेलका। वहां त देखा ना हम अभिये दै छियै ओकरा लग मारलकै कैला बोल बम जाय ले कहलकै जेबै तैले मारलकै तू ओते रह हम आबै छियै ओकरा देख के हम देखब। जब त नी केना बुढ़बा के जाल देह में पानि खुलि गेलक आ बिगाड़ल त एकरे छियै ना बुढ़बे के हाथ छियै भना होइ छै जे होइ छै से नीके होइ छै। मुंह के बंद क के राख अखनी से जे मुंह पट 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 केलकौ त सीधा बुझ ले कल मारै छै ओकरा। ई अपना बाप के फोन क के कहे बोलो आ घर में झोली उड़ी आ गेल पाय नहीं त ई नहीं ऊ नहीं 50 रंग के कोनिया धक बोले ई एकर मुंह त छबे करले छूटल छोड़ दे ने मारी कनी हट ना तू छोड़ दे केना करा हम कनी बात दे ना कुछ छोड़ दे ना नहीं मारी ना नहीं देखले हम कहै छै तू बात नहीं बुझै छ आय तो पैसा के लाने निकले यहां सबके कनी हट ना तू हट ना ये मार के पैसा के बाप बताओ हैं 10-10 हजार 20-20 हजार कदी फ्री में रुपया आबेगा हमरा कनी भगवान के भक्ति करे के मन लेकिन पैसा के चलते नहीं करे छी ने बेटा रे छोड़ दे हेबे करे थुतुरिया जो यस कान तू ऐसे नु मत रे रा बाबू के कानी आबो दे छी तब देखैबे हम की बुझाई छै हम सब हैं आज को जे आदमी छी हम जे महते से करतै बड़ खिसियाल बुझाई छै समझियौ जाउ खिसियाउ ने त की करू अहाँ सबके यहाँ संस्कार ये हैं कथी भेलै से कथी भेलै अहाँ सबके नहीं बुझलियै हमर बेटी के चार चोरी के मारि मारने ये हम सब कहाँ बुझलियै कथी भेलै समझी कनी कहू ना। अरे अहाँ के भतीजा हमर बेटी के चार चोरी के मारि मारि के सुता देने छै हैं बोल बम कहल के जेबै त कोन खराब कहि देलकै साल भे एक बार आबै के नहीं जाइ छै बोल बम ई त नहीं कोनो खराब बात भेलै तकरा मारते कहू त ही नहीं नहीं बेवकूफ ओकरा नहीं मारक चाही। आ रुकू ना हम की करबै अखनी तोरा साफे सनकल जका करे जे बाबा धाम जाय के छले सावन त सब जाय है तकरा मारक नहीं ने चाही एकदम पूरा फायर भक गेल अब की करते की नहीं देखै छियै कनी काली बाबू के इंतजार कथी भेलो लवली की भेलो बात भेलो की बोल हम जाइला पैसा मांगे छी से दुनु मिल के काली मारे है दू बेर मार देल के भर दिन में एकरा सब के है खून में गर्मी बढ़ गेल छै गर्मी मोबाइल पटक देल के सब हम ठंडा कर देबे एकरा सब के हाथ लगे दे हमर बेटी के हैं अब की भेलो बाबूजी प्रणाम है हजू प्रणाम प्रणाम की प्रणाम हैं हमर बेटी के माय के माय समधी को लेते पिटाल छै पिटाल देबै सबसे बड़का चलता है छियै हैं हम कथी केली की केली देखै नहीं छियै हम नहीं हमर बेटी के हाथ से लाश बना के सुता दे दियै कथी भेलै कहां कथी भेलै ग कथी भेलो गाय अहाँ केहन जे समधी एहन बेटी के कहीं मुंह छुटल रहतै जे सास कहतै उ कहल नहीं करतै ए कहल बेटी अते दिन जे कहल करै छै लेकिन हमर बेटी कहिया कहियो ने कहल केलक लोल पटकी नहीं तन बाबूजी अहाँ कहै छी टहल करे या कहल करे ना आइ भरो दिन कोन थे नहीं कैला थे नहीं कोन अपने मने हैं अहाँ सब धरे ने जे तब छै ने धरेतै कथी हमरा हाथ में पाई नहीं है अखनी समधी त हम कतौ से ओकरा बाबा धाम पठाऊ से कहू त ई बात अहाँ पैरो से समझा सकै छियै ने प्यार से क्या बेर समझा देलियै कथी मूर्ख नजर आबै छी तू पशु के बच्चा छियै आदमी के बच्चा नहीं छियै जे उ नहीं बुझतै हमरा त बुझाइ आदमी के बच्चा ना नहीं बाबूजी my के प्यार से नहीं खा सकलो त हमरो त प्यार से मुंह से बोलते ने त हां अहाँ के मतलब हम नीक जगह जानै छी केकरा ल कमाइ छी से कहू त बाबूजी अहाँ एकरा ल कमाइ छी ना यौ से बात रहती त हम बोले बम के बात छले ने ल जतिए आ नहीं हो जतिए त कह जतिए ने हां ल जब झूठे के त की भेलै बाबूजी अहाँ शांत रहू अहाँ चल जाओ आ जे हेतै से हम ओकरा जे इच्छा है ना हम पूरा कर देबै। अच्छा त हम त जबे करबै ने हमहू जबै हमर बेटियो बोल बम जेतै हम अपना पाई में लचबै चल बेटी चल मोबाइल चल बाबूजी कैला खिसिया गेल तू हां सब एक शब्द नहीं बाजू समधी हम कहै छी छोड़ दियो ना आब कनिया के जाइए के मन छै ना त व्यवस्था कतौ से कर लेबै कर देबै ना आब तू व्यवस्था कर देबो हां हां आ तखन त थुर थुर के नहीं कर देला कहाँ थुर लिए कहू दे कर हम मारली त कथी ए केहन झूठ बाजै लोल पटकी देखियो अखिन त झूठ बाजै में एको पाई कम नहीं केलक ए मारली नहीं सब मिल हम मारलियो कथी आर तोरी के हे भगवान देखैत रहिया हे नाटक नहीं कर तोरा हम बढ़िया जगह बुझै त तोरो आ तोरा मैयो के बाटे पीछे लात चले छै हम नहीं बुझै छियै हाथ चले हां त ठीक है त समधी गलती भ गेलै हम पठा ना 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 चल बेटी के बाबूजी कथि कहते हमरा घर में ऑन पाइन है कि नहीं पैसा तो साइज हर चीज है रे रुपचन कथि भेले रे आ त आबो न अब देखै छै बाबूजी आले खिसिया के कहि कनिया के बोलू ल जेबे बोलू कहू त कैला कहै ल जेबे कनिया कहली ग पैसा तैसा के कनिका समस्या है हां त एई साल नहीं जाओ दोसर साल बोलबम चल जाओ आ कहल के एई साल जाओ त धमाधम दिया लगल है ना कहां मारली ग हो कैला तू सब ना करी छ त समझी ओनाहिते होते गुस्साल है समझी कहे हम फोन पर अपना कान से सुनलिए आ देखू समझी सही बात है कनिया हां मारल कहियो हम सुनिए बूढ़ में हम झूठ बजबै एहन रौद में देखियो पूर हालत में आयल ये ना सुनू ना समझी हम नहीं मारली हमर बेटा मारलक वह देखियो ए चुप हो एक रति यहां से शर्म विचार नहीं है जब कनिया के मन भ गेल हम बाबा धाम जाए ठीक है अहाँ के पास पैसा नहीं छल त कनिया के प्यार से समझा दिए कि मारना कोनो जरूरी छले मारे के बुझतै मुंह लागल फटफट बजे ठीक है आइ दिन से नहीं मारबै आ एकरा हम बोलबम ल जेबै सिया न से न बाबूजी हां आ नहीं त हां तोरा सबके नहीं छपाई त हमरा कह दिया नहीं नहीं अरे ठसकी के हम 25000 तक पठेलिए कैला ओते फेंकने छी बाबूजी 25000 काने देने होबे अरे 25 नहीं तो 10000 तैयो देने हेतै कनिया की बात करै हां त एना कहियो न 25 देलिए हम अपना घरवाली के 50 दे बताओ छोड़ू जे भ गेलै गप के खत्म करू कनिया बाबा धाम जेते रूपचंद पैसा देते अच्छा नहीं देल त हम छी ना हां सब भेल ले हम समधी के मुंह देख के थोइ रहल छियौ आ तू कनी मुंह से मार होते होते जाओ आ ये ना नहीं मुंह उठा के चल आब समधी बेटी कहलकै कि हुल दर चल आबै छी लौ तोरी के अहाँ सब बदलिए हमरा अपने मने नहीं आयल छियै बाबू सुन ना कलिए ठंडा लिया खाना साना खा लिया तकर बाद जेबे करब ना अहाँ घर के हम पियै छी चलू समधी चौक पर चाय पियै छी चलू ठीक है कहैया जमा कहैया त कनी बात बुझियो ना नहीं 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 चलू चौक पर पीबै समधी खाना बन गेल छै चलू ने आयो हमरो घर में खाना बनल छै हम नहीं खाइ छी हां घर के मार मुकाबला खिया देबै आ थोड़ि देबै खाना नहीं चाही चलू हां त जेबो अब हम की समझी नहीं मारते यार मुका चलू ना चलू ना हम एकरा दिसियै नहीं नहीं चलू ना चलू चलो पीबै बाबू रुक जाओ ना बाबू रुक जाओ ना मैंने चल गेलै तू केला मुंह फुले ने छै आ मुंह नहीं फुलो चलना 10000 वाला तोरा साड़ी कीन देबो हेतै ना आ बोलबम ने जेबै बोलबम कथि करऽ जेबै अते सब भगवान के नाम ल ले भ गेल ने साड़ी कीन देबो सब चीज कीन देबो भ गेल ने त बोलबम जने कथि हो त धक्का मुक्की सब ओ बाबू के बाबू छोड़ दे ना चल जियो जो ना चल जियो बाबू वाली से जो की मन रहे मोगी सबके घर में एक रति अगर कहीं को अपन डिसीजन ल लियो तो नटुआ नाटना चाकल धऽ देही।